ओ हमरा सासुर में बारा मानदान होइया, ओ हमरा सासुर में बारा मानदान होइया। अरे मिनटे मिनटे सकन सकन पर जलपान होइया, हमरा सासुर में बारा मानदान होइया, ओ हमरा सासुर में बारा मानदान होइया। अरे मिनटे मिनटे सकन सकन पर जलपान होइया, हमरा सासुर में बारा मानदान होइया, जो हमरा सासुर में बारा मानदान होइया। हमरा सन के ससुराल सबके दै कि जखने ससुराल जाइ छियै तऽ तरुआ रे बघरुआ रे दालि भात 56 प्रकार कऽ के अगाड़ीमे धऽ दै सास ससुर। हँ, आ हम बढ़िआँ जकाँ खाइ पियै छी का तब ने जे बेर बेर ससुराल हम जाइ छियै। हम भेलियै परिकल दमाद, परिकल दमाद भेलियै आ घड़ी घड़ी हम खाएके लोभे ससुराल जाइ छियै का। हँ, किएकि ससुरालमे नीक निकुत हमरा मिलै है, दही रे दूध रे खान पियन दोसरे तेसरे बुझियौ मांस रे मछली रे मुर्गा रे अंडा रे, बुझलियै? ताहि दुआरे फेर अखनो जा रहलियै हन। जखने दमादके देखतै साउस हमर ससुर धाँइ साँइ तरुआ छानि देतै आ बघरुआ छानि देतै। हँ बुझै छ, आइ पाहुन घर में आवे वाला है, पाहुन आवे वाला है, आ से हम कथी बनबियै? कुछो नहीं है घर में, तरकारी फरकारी कुछो नहीं, खाली दालि भात बना के दऽ दिए पाहुन के, खा लेतै। आँय ओन्ना के अपन घर वाला अपन ससुर ला बजलियै कि बाबूजी पाहुन अबै छथिन, कहथुन ने की बनेबै, आनि देथुन ने, जाथुन ने। जा हम एते बात कहलियै कि दुनू फुद्दी भऽ गेलै, नहि हमर ससुरे आंगन में, नहि हमर घर वाला, दुनू के दुनू फुद्दी भऽ गेलै, जेनाकि कतौ से आन्हर तूफान अबै तेनाहिते। बुझत, कम से कम बात तऽ पूरा सुनि लितै, से बात तऽ सुनि लितै की हम करू की बनबियै। आ दालि त्यो चढ़ा रहल छी, देखै छियै आखिर दुनू गेलै तऽ गेलै कतऽ, की करै के दुनू तऽ पीठ लहराबै हमरा। पाहुन अबै तकर चिंता नहि है। कन्या कन्या कन्या, बाबूजी केहन छथिन? कतऽ चलि गेल छलखिन? ये कतऽ चलि गेल छलखिन? के माय के कद्दू अगर सागे सब्जी लाबऽ जायके छल तऽ कहि के जैतथिन, हमरा कहि के जैतथिन ना। बाबूजी, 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 की भेलै? तऽ आब ने कथु ने की की बनैये हम बाबू, बाबूजी के तऽ यही बुढ़वा कैला कोनी में जाके बैठ रहल है। हम बुझो कद्दू आनि के तऽ कहतै ने कद्दू के तरुआ बनबियै कि भुजिया बनबियै कि तरकारी बनबियै, से देख कोना में जाके बैठ रहल है। की भेलै बुढ़वा के? बाबू जा ई घोकिया मौगी जी का तंगने छथिन, किया चार हाथ के घूंघट लेने छथिन, की भेलै ने? हाँ कोने छथिन के मुंह करके गई मियां के एक्सीडेंट कर देलकै, कतौ एक्सीडेंट भ गेलै कतौ, कसो ना नहीं कर। त की भेलै? त किया मुंह कर हिनकर फुट गेलै, नाक तक सब लाली पकौड़ा जकाँ भ गेलै नाक। की भेलै? किया करै छथिन? की भेलै? कनि गरम पानि करू। हम कनि करै गरम छियनि पानि बाबू करू। बाबूजी करै छियनि। कथी भेलै हिनका? किया एना मुंह कान फुटि गेलै? कथु ना उहे की बताउ कनिया, की बताउ? उठथुन त। उहे सजमन तोड़े लए गेल छलहुँ। थोड़े ला? तोड़ तऽ बड़ सुन्दर लेलियै, लऽ कऽ भागै छलियै। हाँ ततबा देर में गौआ सब देख लेलकै आ पट मारि। गए, यानी कि चोरी करे गेल छलखिन हँ, ई कद्दुआ चोरी कऽ के लौलखिन हँ। आँय केहन छथिन बाबूजी, केहन छथिन? जब चोरी करतै लोक सब पकड़ थकुई जान देतै। वएह सब मारि के एहन मुँह कान के लाल कर देलकै। आह, चिंता नहीं करथुन, गरम पानि कऽ के हिनका सेक दै छियै। खरीद के नहि लाबि सकै सकै छथिन का? कनिया, अपन परंपरा के केना बिसरि जइयै? परंपरा? हाँ। ई कोन परंपरा है? ई हमर सबके बिजनेस भेलै, एगो बिजनेस। बिजनेस? हाँ। ई कोन बिजनेस? अरे हमर दादे चोरी के धंधा करै छलै। बाप रो। तऽ ओकर पोता सब केना बिसरि जेतै? गै माय गै। शायद अहाँके कनिया नहि पता है हमर दादा एक बेर की भेलै अहाँके पता है कोन हादसामे मारल गेलै हमर दादा कोन हादसा में एक बेर गेल छलै गाँवमे कदीमा तोड़ै लए हाँ कदीमा तऽ चार पर से बड़ सुन्दर तोड़ि लेलकै हाँ राति छलै अन्हरिया हाँ बड़ सुन्दर टुकड़ल टुकड़ल चार पर से नीचा उतरलै हाँ आ उतरला के बाद जखन ते दू कदम मारे है हाँ कि पिछड़बारे से यान पसोट ने मारलक है हमरा दादा के ओते एकदम कदीमा में मूड़ी घसटैत घसटैत मरि गेलै बाप रो गई म्या गए गई केहन है गए गई चोरी करने में मारल गेलै कते शान से कहै छथिन जेना कि कते बड़का नाम कऽ के हिनकर दादा मरलै नहि आँय बाप रो और फेन की भेलै कनिया। हिनकर बाबूजी केना मारल गेलै कनिया हमरो बाबूजी अनैते इएह हादसामे मारल गेलै इएह हादसा की कहै छी एगो कुजरबा के कुजर टोली दिस गेलै हाँ ओ तऽ इएह टा के देखलकै फूटि हाँ इएह टा फूटि देखलकै गेलै तोड़ि लेलकै बड़ सुन्दर हाँ। आ तोड़ला के बाद जाके भागे लगलै कि मचना पर से ओ कुजरबा देख गेलै अब उ गाँव में शोर कऽ देलकै चारू कता से घेर के हाँ हमरा बाबू के उएह फूटि में मूड़ी रगड़ि रगड़ि के मारि देलकै बाप रे अब बाप बेचारा के उएह में दिया दाँत गए के चोरबा खानदान चोरबा खानदान जकर दादा चोर जकर बाप चोर जे अपने चोर एकर मतलब बाबूजी तो हम ई केना छोड़ि दिए ई अपन धंधा एक मिनट एक केना मिनट छोड़ि दिए हिनका साथे हमर घरो लगल छल ना यानी कि हिनकर बेटा बौआ नहीं आयल से कहाँ है ने कतऽ है वो वो चोरी तऽ नहीं करे गेलै बुझा सर कतऽ है कतऽ रहि गेलै हमर घर वाला कतऽ रहि गेलै ई नहि होई कतऽ ई सरवा छोड़ि के आबि पकड़ा गेलखिन? जाय ओ तऽ पकड़ा जाय हमरे बाप दादा जकाँ इहो मारल जाय इएह हादसा में हे भगवान की कहै छथिन ये कतऽ गेलै हमर घर वाला चिंता नहीं करू घबराऊ नहीं आबि कतऽ के गेलै कि वो चोरी तोरी नहीं करे गेलै बाप रे बाप पकड़ा देतै मारि देतै हमर से आके हमरा समाज बना देतै मैं के चोरी कर ले छी कनी आके हम चोरी कर लेब नहीं हम जियब नहीं जियब हम अरे तोरी बहिनी की भेलौ रे बुझा मुँह किया ई बान्हने है हाय ई के है अरे ई के है अपना अंगना एलै आब तक कुहरनाइ बंद कर ई के है ई सब केना मुँह कान बग बड़ बड़ मार लोग भागे छलिए पट मारि मारलक हाँ, पूरा घेर के चोरा से बाप रे बाप। गया ने कि यो चोरी कर के मैं के मैं मुंह के लगे भगना बिलार सब के के दया के दया बाबूजी केहन छथिन केहन छथिन अपनो चोरी करे छथिन हिनको से करवावे छथिन किनको शरम नहीं होइ छै हिनका हमर दादे केलकै चोरी हाँ। हम केना छोड़ चुप हो तो। हम जब करबै तऽ हमर बेटा किया नहि यानी कि चोरबा खानदान में हमर बियाह भ गेल ई चोरबा खानदान में हमर बियाह भ गेल यानी कि हमर बच्चा होतै तऽ ओहो चोर बनतै अरे परंपरा तऽ निभाबिए पड़तै निभाबिए परंपरा? पड़तै बेटा चिंता नहीं कर गरम पानी बहुते दुखाइ छै बाबू अच्छा गरम पानी लऽ कऽ गरम पानि लऽ कऽ सेकै छी हम एनी आउ एनी आउ कहलहुँ नेमहान जी एतै तऽ ई बात अहाँ नहि कहबै उ तो ओकरा देख के पता नहीं चलता दुनू के मुंह जे भोकना बिलाड़ सन के से देख के पता नहीं चलते पाहुन के नहि कहबै कोरोमे खोचरा गेलै कोरा में लोग केना खोज रहा है अरे कहबै नहि अहाँ हे भगवान अरे जेना खोचरा लेकिन कहि देबै अहाँ एहि दुआरे गे दैया गे मामा के हम आइ तरीके नहि कहलियै कि चोरी के धंधा करै छी हम कहलियै बेटा बारे में से सरकारी नौकरी नहि कृषि विभाग में करैया सरकारी नौकरी कृषि विभाग में बुझला आ बड्ड हम नीक। कहलहुँ व्यापारी करै छी आ नहीं नहीं हाँ बड नीक झूठ बजथुन झूठ बज बजथुन सब ला आ चोरी करथुन बड नीक काम करै छथिन बड नीक नहीं तऽ कहैत रहो तो करैत गरम रहो पानि करू गरम पानि करै छी गरम पानि करै छी आबि गेलियै सार सरोजनी हमरा जखने देखतै तऽ बेचारी जे खुश भऽ जेतै जे पाहुन एलखुन हन पाहुन एलखुन हन ये साला जी छियै आउ बाबूजी जा जा के चिचियेलै यै सरोजनी जी हाँ पाहुन के चिचियेलै बाबूजी अरे साला जी के हाथ पर लिए हम कहाँ छथुन अपने वो अपने हैया ले मान रुको तक एक मिनट एक मिनट रुको भैया आहा अरे बाप ये भौजी आय ये ई साला जी छथुन हाँ अरे हिनकर ई हाल के बना देलकै भोकना बिलार नहीं पूरा लगे है से। हिनका आँय? बेटा दिया की कहिए, हिनका बेटा दिया की कहिए? कहियो ना, कहियो ना, कृषि विभाग में रहै छलै, गाछ गिर पड़लै ते पहा। अरे ओ ना, अहाँके के तऽ पते हिनकर यऽ। ई हाल कऽ देलकै आँय? के कृषि कऽ कृषि विभाग में अहाँके साला रहैया, ओही लग गाछ देह पर गिर पड़लै ना। बुझियौ, मुँहे करे मुँहे भरे गिरलै। देह पर खसलै तऽ देह में ना जे है कोनो चीज के ठे आ चोट उट लगे के चाही, लेकिन भों पर किया लागि गेलै? मुँह पूरा कारी खटखट है का। की करबै, होनी के के टारि सकैया? कतौ लागि सकैया। भऽ सकै, भऽ सकै है। गोर लगै छी बाबूजी। निके गोर लगै छी। निके रहू। बुझियौ। बैठ। आँय यौ, तऽ बिहार जे बहै है तऽ किया यहाँ जाइ छै गाछी बिरछी में घूमे लए जे ठारि खसि पड़ल? बुझियौ, बुझियौ। जा, बाबूजी कहाँ गेलखिन? बाबूजी कहाँ गेलखिन? आँय? आँय? कथी दऽ, पहिले पानि पियू, अहाँ पानि पियू। जा। ल बैग ल। आ ये बतियेबो नहि केलिए हुनका से, घसे कतऽ गेलखिन? ओहो तऽ एम्हरे कतौ। बुझियौ। एम्हरे कतौ। बुझियौ, की कहै छी हमरा? आँय, आवाज कतऽ से अबै कनिया? आँखि में धुआं लागि गेल। एने आवाज कतौ से आ रहलै हन। बाबूजी या, आइ रे बाप, देखियौ, बुझियौ, अते इमोशनल होय के कोन बात है का? गाछ के गाछ आ में हमरा पानि नहि देलियै तऽ- कनिया। हमरा तऽ जानिते छियै कि जात आमत लगले रहे ससुरारि में, तऽ फेर बेर बेर अहाँके कोने के कोन जरूरत है? आँय? नहि। अरे उठ। नहि लेमान, बेटी नहि आयल, बेटी के शोक में कानि रहल छी। बुझियौ। बेटी जे होइते तऽ नीक रहितै। बेटी पर किया लौ लागल है यहाँ के? आँय, अहाँके बेटियो ठीक है, नहीं तो नातिन ठीक है का। पाहुन। सरोजनी जी। निके निके आबि गेली ना? हाँ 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 हाँ, नीके नीके आबि की गेल, आबि गेल। बतैये लेमान के धी चौड़ा छै। आओर सब अगर ई नीक है जे कि बात नहि अपने? सुनथिन से हमर ससुर आ सार चोरी के धंधा करैया तऽ 10टा बात हमरे कहि देत। लजिया लगैया, नहि बता सकै छी। भीतरिया के मारि भीतरिये में हम कुहरि लै छी। बुझतन तऽ की होतन? नहि बुझै। दुनू लोग मुँह कला। ये सरोजनी जी। हाँ नंदोसी जी। ये हमरा आवे के खुशी में की सब खाना पान बनेलो हन? ये सब कुछ बनते, अहाँ चिंता किया करै छी? दालि भात तरुआ भुजुआ पापड़ तिलौरी सबटा बनते। बुझियो, बुझियो। हाँ, आयो, अहाँ कोनो रोज रोज आबै छी? एक नंबर के। अरे वएह दुआरे ने हम चबकल छी का आ परकल छी जे घड़ी घड़ी ससुराल आबि जाइ छी का तरुआ बघरुआ खाय ले। अच्छा। कतऽ गेलै? कहाँ ये? निकालो घर से बाहर। तरसा हम नाप देबै, हम पार्टी पार्टी देबै। ओ भागल हन, भागल, ओकरा हम पोल के हम जा, लाल जा, कऽ देबै। जा, यौ हम भाई साहब, के छी अहाँ? के छी? बिना कहले केना अंगना में हुल गेलियै? बिना कहले। आँय? ओकरा तऽ छोड़बै नहि, दुनू बाप बेटा के, दुनू बाप बेटा के नहि छोड़बै हम। बौआ रो, चुप तर घुस जो। ये सरोजनी जी। कुहरिया नहीं, कुहरिया नहीं। अरे ई के नहीं तो मार बस तो ये आदमी हो, ये आदमी सब की, ये आदमी हमरो मारने छलो, बाप रे। यो नंदोसी जी, हम कहाँ चिन्है छी हिनका? कहाँ चिन्है छियै? के छियै नहि अपने? चिन्है छियै? यौ, के अपने छियै? छियै? की बात है जे हल्ला गुल्ला कोइ अंगना में? पुछियौ। भिंडी तोड़लक आ कदुआ तोड़ के लऽ आयल। सौंसे खेत के तऽ भिंडी तोड़बे केलक हन, कदुआ तोड़बे केलक आ सौंसे खेत के धंधा मारि देलक हन। छी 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 छी, केहन बात अहाँ कऽ रहल छी यौ? आँय, कदुआ तोड़नाइ आ ई भिंडी तोड़नाइ हमर ससुर है? हाँ। पता भऽ गेल। खानदानी चोर है दुनू बाप बेटा। यौ सरकार। अरे ओकर बाप मरले ओनाहिते चोरी के में धंधा में, मैं मरले चोरी के धंधा में। एकरा तऽ हम काटि देबै हम कुट्टी कुट्टी। यौ ई बहिनी पूरा बात नेमान के कहे बौआ रे, की ने होए कि नेमान बुझ जाए आ 10टा बात कहि दे अपना सबके। एना नहि, हे भगवान बचैह, बचैह। देखियौ, हे आगे की भेलै से तऽ हमरा जानकारी नहि है, लेकिन जहिया से रिलेशन हमर जुड़ल हन हिनका घर में, हिनकर व्यवहार के बारे में तऽ चारू बगली हम जानै छियै। बाप के आलुआ व्यवहार के जानै छियै जे अहाँ? हमर ससुर जी जे माल महींस के व्यापारी करै छथुन आ साला जी हमर कृषि विभाग में काम करै छथुन, बुझलियै कि नहि? कृषि विभाग में हाँ। पढ़े लिखे बड़का कृषि विभाग में नौकरी आ करे। जकरा पास रुपया माल जाल के पैसा व्यापारी रहतै, कहना। तऽ लेलो जे कखनो मटर पनीर खरीदे खा सकै। की कहलियै? ससुर अहाँके माल जाल के व्यापारी करै छथिन? हाँ। आ साला कृषि विभाग में? कृषि विभाग। बाप के आलुआ करै छथिन दुनू बाप बेटा, बाप के आलुआ। जिंदगी भर चोरी चकारी केलक हन, हाय। पूरा खानदान में चोर चकारी हन। ई की बोल छी? ई की बोल छी अहाँ सही बाजै छी उ तऽ भागि गेल नहि तऽ ओकर जे है एगो टांग एना एना चलै छलै ने ओहो टांग हम तोड़ि सरोजनी दितियै जी ओकरा। हाँ अरे ई की कहि रहलै हन कहलकै जे सलाह जी के कृषि विभाग नौकरी नहि है आ बाबूजी माल महींस के धंधा नहि करै छथुन पाहुन आइ हम अहाँसँ झूठ नहि बाजब नहि हम झूठ बाजब नन्दोसी जी अहाँसँ लेकिन जे भी कहै छथिन ने सब सच्चे कहै छथिन सच कहै छथुन हाँ आनी एते दिन से हमरा आँखि में धूले झोंकै छलखिन हाँ देखियौ देखियौ केहन हमर पति जे है ससुर अहाँके भऽ गेलै ससुर अहाँके साला आ एक केहन नंबर हमर के। साला भऽ गेलै कहाँ गेल? खानदानी कहाँ खानदानी गेल? चोरी ओए पहिले हमरा से बात करू जुर्माना लाओ कथी के नहीं तो हम पंचायती बैठे 22 गांव के हम पंचायत के बुलगायब यौ हम पंच के सरकार, जब तक जे है मुद्दा ले के बौआ बुझि गेलै ने मार अब सब बुझि गेली तऽ आब की बुझि गेलै अब की करबी बाप के अनुआ करबी आब तऽ बात सुनिए पड़तौ बात सुनिए पड़तौ यौ सरकार जान जा इधर छी हाँ यौ सरकार की यौ जब तक जे है ओहि कातिल के नहीं बाहर करबै तऽ बात केना साफ होतै आँय कुछ भी करू हमरा डन जुर्माना अभी लाओ बियाह से हम पूरा खेत देखता हमर की बात करै छी अगर सामने आबी तऽ कोन ठीक थकुच देते हमर सिया के तब ससुर के तब की चाहे छै थकुचा जाए कुछ देतै हाँ ताहि दुआरे अहाँ घरवाला के मुँह कर मुँह फूटल पर छै भोकना बिलार कैला भेल ये हमार बेर के थकुच के के नहीं के तो कथी अहाँ बुझै छी या एहिके मतलब पुरस्कार मिलल है एहिके मतलब ससुरो जी के मुँह कान फूटल होतै भोकना बिलार ओहो बनल है अरे बाप रे हाँ। बाप से तऽ सहिए कहै भोकिया छी तब ने छल मौगी जी का भोकना बिलार बनल ताहि दुआरे पुछियौ हाँ। आ हमरा पते नहि लगलै ठीक से बुझाय मुँह नहि निहारलियै हम हाँ तऽ पहिले हाथ गोड़ जोड़ के निकालि लै छी आंगन से। सही बात कहै छी हाँ। नहि तऽ देखतै तऽ फेर मारि मारि बैठतै देतै मारि देतै आ सरकार ये दुलारपुर वाली के बोलो ना ओकरा से अहाँ जाओ जितने है सबके कहि देबै है ना एकरा से डन जुर्माना लिए के 50,000 रुपया हे, हे, केहन बात देखू हे धी दामाद भेलहुँ एहि गाँव के बुझलियै आ कर कुटुम के सामने देखू हम कर कुटुम के बड़ इज्जत करे छी मगर अहाँ के ससुर के आ साला के जे चाय लिया ना बुझलियै, बुझलियै। छुद्धर वाला हमर घर वाले ओते इज्जत करै छी, देखियौ तऽ बुझलियै ना? हमर घर वाली छोट खुट्टी के है खुरपी लऽ के भरि दिन कमाबैत रहे आ भिंडी आर के कदुआ के बुझलियै अहाँके आ बात जे भेलै से भेलै बात के जे गोस्सा थुकि दियौ बुझलियै आइ बेर आइ दिन से एहन गलती नहि होते अगर एहन गलती होते तऽ हम ओकर खानदानी पेशा ये एहन नहि गलती होतै। नहि हेतै नहि ओते दियौ अखन हमरा तक तऽ पर नहि भरोसा एलखुन ओके, हुनका बुलाउ पहिले। नहि नहि अंगना नहि एलै अंगना नहि एलै हन दोसर एतै दिन तऽ हम दोसर दिन। समझेबै अंगना बात। नहि एलै हँ हँ, हँ, हँ। हमरा सिखबै छी सच्चे ए केम्हर भागले छलियै अंगना आयल हो नहि आयल है अंगना नहि आयल है नहि आयल है अखन तक नहि हाथ एलै जोड़ै हन। छी जाइ छी इंतजार करिते छियै। आ जब तक हमरा जुर्माना नहि भेजब हाँ। तब तक हम पीछा नहि छोड़े वाला चलू ये अबै एकरा तब पीछा नहि समझाबै छोड़बै बुझाबै छै, जाउ। खानदानी अखनी चोर जाउ। चुहार सब कहीं के हैं, कमा के खाने होता है और सबके खेते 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 जाते चोरी करे ले खेते खेते छुछुएता बाप रे बाप देखलियै कते नीक खातिरदारी भेल डाका पड़ि गेल डाका पड़ि गेल ऐं गोब्दी मारने यऽ अरे ओ बात तऽ बुझलियै लेकिन हम की सोचने रही जे ससुराल के लोग जे केहन अमीर खानदान के है का चर्चा करै छलियै जे ससुराल में हमरा बड़ा मानदान होइ है लेकिन बड़ा घटिया खानदान निकलि गेल बड़ा घटिया चोरबा खानदान हाँ। कहाँ कहाँ है अहाँ के देखियौ ना। घर वाला आय कहाँ है ससुर जी ससुर जी अरे ओतऽ कतऽ जाइ छी आय आय ने देखियौ बाप रे बाप देखियौ 16 साल के मौगी नहीं तो घोग दुनू तन्ने है हम देखते रहै छी अहाँ देखू यौ घोघ भरि कऽ। पति तहाँ सब यौ यौ बाहर निकलू बाहर ए, निकलू बाहर निकल ले सब अहाँ के मर्दाना चालि तो- व्यवहार के बारे में पता हमरा ए, लागि बाहर गेल। निकल सुन ना निकलू बाहर बुझियौ यौ सब्जी भले कतनो महंगा भऽ जेतै लेकिन छुधर वाला चालि कि दोसरा खेत में से चोरा कऽ लऽ एबै साग सब्जी तोड़ि कऽ सुनू ने आँय? पाहुन यौ अखनी टमाटर आ मिरचाई जे आकाश छूने है लोग खाए है कि नहीं खाए है आ कि यहाँ चोरी के धना पर उतर गेलियै नहीं। दोसरा बाई झाड़ी में सब सभी साग उठा के लबै तोड़ के कनि लबै मुँह छियै देखाय कऽ लिअ ने देखू तऽ मुँह मुँह देखू नहीं कुछ है ए नहीं कुछ है बाप रे बाप देखियौ तऽ पूरा भोकना भीला रहे बना देने तऽ देखियौ ने आँखि दिमाग लाल कऽ देने पूरा जेहने बाप आ तेहने बेटा देखियौ यौ कम से कम वंश में एको आदमी तऽ सुधरि जाओ एको आदमी तऽ सुधरि जाओ अहाँ सब कि जेहने लक्षण बाप के ओहने लक्षण बेटा के हम्म भाउजी हम तीन घड़ी यहाँ नहीं टिक सकै छी नहीं नहीं जकर घर के लोग के ई चालि भए रहतै तऽ ई दमाद एतऽ नाक किया सही कटत अहाँ कहै छी, सही कहै छी। हमहूँ घर छोड़ कऽ काल्हि भोरे निकलि जेबै, हमहूँ घर छोड़ कऽ। ले मान। हँ। खानदानी भिंडी चोर अपन आनलियै। पैसा केना छोड़तै? भिंडी के भुजिया भुजि दै छथिन कनिया आ हाँ। कदुआ आनलियै। चोरौका भिंडी, यौ चोरौका कदुआ। सरकार, वएह भिंडी के सब्जी खेबै, कदुआ के सब्जी चोरौका जे वाला। चोरा कर लेलियै हन अहाँ। हाँ। आँय? की समझ लेलियै अहाँ दवान के? यौ, की समझ लेलियै? बेसी करबै ने हम तिल घड़ी अहाँ के दरवाजा पर टिक सकै छी। जा जा जा। नंदोसी जी, ए, रहि जाओ, रहि जाओ। कम से कम लेमा, हमरा खातिर रहि जाओ। दुनू के लेमा। काल्हि निकल चलब, दुनू के काल्हि निकल चलब हे। ए, जा। हम नहि टिके वाला छी, हम नहि टिके वाला छी का। दुनू के काल्हि निकल जाओ। जा दिया, हम ससुराल से हाथे धो लेलिया। जाओ, बुझबै कि हम ससुराल हेबै नहि है। आ यहाँ सब की टुकुर टुकुर तकै छियै? आय, आ पिछाड़ी धेने छी, देखलियै ने हमर ससुरालके लोकके? आय यौ सरकार, सब्जी महगा भऽ गेलै ताहि दुआरे जे है हमर सार आ हमर ससुरजी दुनू चोरीके धंधा शुरू कऽ देलकै आ बाड़िए झाड़िए छुछुआ कऽ ओकरामे से कदुआ, ओकरामे से भिंडी, ओकरामे से साग तोड़ि तोड़ि कऽ लबै। बुझियौ तऽ आँय, ओहि घरमे हम जाउ सीना चोरा कऽ खाय लए? एहन हम गिरल इंसान नहि छी, बुझली कि नहि? बुझियौ, अखनो बूढ़ भऽ कऽ मारि खा रहलै हन, एहनो व्यवहार करतै, एहनो व्यवहार। ताहि दुआरे अपने सब कहै छी कि अपनो सब जे सचेत भऽ जाउ आ सावधान भऽ जाउ कि जेहन लक्षण करण हमर सारा ससुर केलकै हन तेहन लक्षण करण अपने सब नहि करब, नहि तऽ अहूँ सब अहिना पिटा जायब जेना हमर ससुर पिटलखिन हन।